बोलो। हाँ। सुनिए ना। हाँ। चलिए ना, अब मैं थक गई हूँ, आराम करते हैं थोड़ा। थक गया है? हाँ, मैं बिल्कुल थक चुकी हूँ। तो चलो ना, बाबू वाला वो सेना पर सुत रहेगा आ हम आपके पाँव दबा देगा। आ मौसा हम आय? हम की करबै? आप जो है अंगने में रहेगा, बुझा? हमरा कहल के मैं जे मौसी के साथे रही है। अहाँ जे रहबै मौसी के संगे तऽ फेर केना होतै कोनो बातचीत? आँय, मौसी लग हम न रहबै, हम छियै एकर से। चलो चलो। चलिए। ई चौकी पर सुतेगा। ए, हमारा चौकी पर क्यों नहीं जाइ है? हम अपने जिंदगी भर एहि चौकी पर सुतली है, ताहि दुआरे तू सब हमरा चौकी पर नहीं जा सकै छै। अरे सुनू, आब तोहर पुतहु सुतौ ओहि चौकी पर, तू चूल्हा लग बिछा ला। नहीं, ई हरगिजो नहीं हेतौ। हम सब सब दिन सुतली है घर में आ आई हम चल जाओ बाहरा में। अहाँ सुनू ने बात के, तऽ बेटा पुतोह भेलै तऽ बेटा पुतोह घर अरे बैला बेटा पुतोह के बैला। बेला बे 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 बेला बेटा पुतोह के हम अपन चौकी नहीं देबै का। बेटा कोई गलती नहीं करलक जे बाबू तू अंगना में चूल्ही लगन बिछा। नहीं, हम अंगना में चूल्ही लग नहीं सुतबो। हम अहाँ के तऽ पटिया बिछा देबै। नहीं नहीं, हम हरगिज नहीं सुतबो, हम अपन चौकी नहीं छोड़बो। अच्छा, बाबू सुनू। नहीं मानता, बाबू के चौका चौकी तर में बिछौना कऽ दह। एने आउ लोक। गए मैं। हाँ। बाबू के चौकी तर में कऽ दी बिछौना। नहीं रे, लोक नहीं कहतै जे बेटा पुतोह के जे छै से ऊपर सुतै नहीं छै आ बाप के चौकी तर में। बुढ़वा के अंगना में सुतेबै आ तू चल, हमर वाला बेड खाली कऽ दै छियौ। चल अंगना तू। में छठी बिछा दी। आई बाराम पीतम हो जेतौ, हमार चौकी खाली कर दे तऽ मालम पीतम हो जेतौ। हम अपना सब चौकी दिना पर तू नहीं जा चौकी देबो पर रहबे करबा? हाँ। ना, हाँ, हम अपना चौकी पर अपने रहब। नहीं, हमरा दुनू प्राणी के रहे दा। ए, चल गे, नहीं चल। नहीं, अरे चौकी पर नहीं जा देबो। नहीं, हम जेबा। आ जो रे जो। नहीं नहीं, हम चौकी पर नहीं जा देबो। नहीं, हम जेबा। एक कुर्ती अहाँ बुझै छियै? हाँ, की बुझै छियै? जे अहाँ की के बुझै छियै का? बेटा पुतोह ऊपर में रहत आ चौकी तर में जे अहाँ कहै छियै हम ओहि तर में सुतम। हम नहीं रह देबै बेटा नीक पुतोह के नीक घर में। लागत? चलू। हैं? बथान पर चलू अहाँ। अब हम बथाना पर सुतूगा? तऽ ई की? बुढ़ारी में भरि जवानी सुतली घर में, अब हम चल जाओ बथाना पर? अच्छा चलू चलू, अहाँ तऽ बाते नहि समझै छी। बथाना पर चल।